हमर ससुर जी। पीला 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 जमाजी। पीला पीला हमर ससुर जी। पीला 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 जमाजी। ए, चस। आए, जल्दी से अंडा दो। अरे दै छी तैरते तऽ दो मेरे ससुर जी का अंडा खाने के लिए। मजा है एकदम दाल में। माछ बनवा दो, माछ माछ लाओ। नहीं नहीं माछ नहीं, माछ तो अपने पोखर में। अच्छा अच्छा। अरे माछ नहीं खाइएगा तो मुर्गा का रंग खाइएगा। हाँ मुर्गा के रंग खाएंगे। अयो माछ मुर्गा वाला कल हमर बाबू को तो पिए नहीं जाय छी, हमर बाबू के लेग जाय कतौ रुक जेतै। अरे तो क्या हो गया, कोनो रात है नहीं तो वहाँ पर हम सब क्या हो जाते हैं। कहीं पर लुढ़के हम फिर उठा लेंगे अपना ससुर जी को। क्या ससुर जी? उठा लेंगे। उठाइए। ई लो ऑमलेट। लियो। बाबू तोरा कहै छियो नहीं नहीं पिया ओते ई ले बनवा के कमे छियो। पेट से, कमे पेट, कमे कमे। सुन ना। तोरा मन बढ़ले जाय। खाथुन ना, खाथुन ना बाबूजी। हाँ, हाँ। खाथुन। केहन बनलै आमलेट? ए बढ़िया। कहलहुँ की? सुनू ना। अरे की कहू ना। अनार के कनि पोट छोड़ा के दियौ बाबूजी के खाइ लए। लाउ। हाँ, हाँ, लाउ। दै छी। की मजा आबै छै? एकदम मजा आबै छै पियै में। हाँ, पूरा बोतल सधा दोत आ एगो हमर काज कऽ दोत। कोन काज यौ? अरे कहबै ना, टाइम आबै दियौ। अरे अपने आप कहेंगे ससुर जी। तो अभी बोलिए ना। नहीं नहीं अभी कुछ नहीं हुआ है। बोतल पीजिए पहले, धार का पीजिए, करक पैक मारिए। बाप रे बढ़ा दी। हाँ रे, करक पैक है, पटियाला पैक। है ससुर जी। हाँ। अरे ये मरैया जो देख रहे हैं, हाँ। आपको माया नहीं लग रहा है? माया क्या लगेगा, कमा के अपनो बनाइए ने। मरबै साला के हाथे नहीं लग रहा है। घुमा फिरा के हम बात करे ला चाहे छियै, ई तो कोनो बाते नहीं सुनै छै। कहलिए ससुर जी। हाँ। अरे 50-25 हजार रोज के आमदनी है इनका। हैं? महीना के सुनै छियै 6-6 लाख रुपया आबै छै। 6 लाख तबे करता है, आपको कमाइएगा तब न होगा। हाँ? बुझ हालांकि ई बुढ़वा के हमरा बुझाइ चढ़लै नहि, ताहि दुआरे ई हाथ नहि लागि रहल यऽ। पीजिए पीजिए, पहले पहले पीजिए और पीजिए। जा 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 साला के हमको भाई के हम गिरबो ने के नसो ने लगा। डोरी बह मारलू लाइट हम ससुरवा पर से ससुर हमर गिरते, लेकिन ओहि के बदला में हम ही गिर गेलहुँ। ए हमको तो नसो ने चढ़ा। नशा नहि चढ़ले नहि, हम बुझै छियै। अरे की करी तू? आ नशा नहि चढ़लै साला के, नशा तऽ चढ़बाक चाही, किया तऽ दारू ओरिजिनल लेने छलियै। ए, ई की करै छै तोहार? नहि नहि पियत पियत पियत। हाँ आब जाके नशा चढ़लै। हे, ई ले अनार पोट छोड़ा के दियौ बाबू के। गे my के हमर बाबू गिर किया गेलै यौ? गदिया के बाबू। ओ बाबू। हाँ? गदिया गदिया हमरा कहि के छै? बुझा बाबू हमर हाँ, आब जाके पूरा नशा एकरा चढ़लै। बुझा कहलियै अनार के पोट छोड़ा के बाबू के खिएबै। हाँ? बाप के आलू आ अनार के पोट छोड़ा के खिबैया। हाँ, एकरा अपने पोट छीट रहल है, आ तू अनार के पोट छोड़ा के खिया। जरा के अनार, राख, बहुत सार के खियलियै, बहुत। हे, हमर बाबू के गारि तो कहि दै छी हम। अरे गारि नहि दै छियै, जा, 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 आब हमरा एकरा जल्दी खाना लाल करे। पिया के बाबू के सुता दियौ तऽ। अरे सुता देबै, तू जा। सुता देबै, करे पिया के हमर बाबू के उल्टा देलक। घर जो पहिले। आब जाके हमर काम बनतै। एना करै छियै, अंगना में रहबै तऽ एकर बेटी है, कुछ बाजबै तऽ कहतै हमरा बाप के साथ एना करैया। उठ सार, उठ, उठ, उठ। आ हमरा देख, हम के छियै? जीजाजी। मरबै, बुझ, हमरा कहि रहल है जीजाजी। हैं? हैं? घर से ताकू हमरा दिस। आ कहू हम के छियै? बाबू। बाबू, मरबै, ई की बाजि रहल छियै? तऽ अहाँ के छियै? हम छियै बेटे। बेटा, बुझा, बुझा। आ कतऽ हमरा बुझाइए डिस्ट्रिक्टे घुमि गेलै। आँय, आ अंचल के कोनो पता हे नहि है कन, थाना कतऽ से एतै पता। आँय, चलू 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 और बाबू गोर लागै छियै। मरबै, है, सास, चल हमरा बाबू, मैं कतऽ छियै? मैं तोहर कतऽ छौ? मैं तोहर उड़ैर गेलौ साला। चल चल, ये तऽ तोरा गाछी में लगा के खपलैया छोड़े। ई की बाजै छै बाबू? आ बाबू को आबे। जाइ छी बाबू के दही देबै खाइ ला, तब नशा टूटतै, कियाकि दही खट्टा होइ छै ना। हैया सुनू ना, सुनू ना, कहाँ गेलै? गे my, गे my, ना हमर बाबू छै ना, ई मासा छै। कतऽ गेलै दुनू कोइ? यौ कहाँ गेलियै? गे दाइ, गे दाइ। हमरा बाबू के साथे की करत मर्दवा नहीं करत से नहीं जाए। बाबू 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 हमरा बोग लाल पत लगाऊ बाबू। मारत मारत बोंग लाल। बाबू बाबू अखन बाबू हमरा दारू पिया के अंडा किया के हमरा मार रहल। मार रहल छियौ तोरा, ओहि दुआरे मार रहल छियौ कि तोहर जते जमीन जथा छौ, घर 3 मंजिल मकान छौ बनल, उ हमरा नामे तोरा लिखे पड़तौ। ककरो नहि लिखबाब। सास ससुर हम तोरा जेल में ये बोग भूल गेल या दुआरे हमरा दारू अंडा गमलेट किया के हमरा मार रहल बाबू। देखै छी पाछे मुंशी आबि रहल छै। जब तक तू हमरा नामे नहि लिखबेला जमीन जथा तब तक तोरा छोड़बौ नहि। रे सारा बनवा हमरा मारै छै रे, रे सारा बनवा रे। मारै छियौ, जब तक जमीन जथा नहि तोरा हमरा नामे लिखबे तब तक तोरा छोड़बौ नहि। एला, चल चल। तू हमर केस करबौ, छोड़बौ नहि। केस उजाड़ देबौ। जी बेटा जी बेटा। लिखबी कि नहि? मुंशी साहेब, लाओ कागज। लिया लिया। चलू उठा कतर लिखी। चलो। उठा लिखी ले देबी। गदया मार देल हमर बाबू के। गदया गए रे टुनकी वाला हमर स्या के हमका स्या बगल के दया गए मार देल के बाबू हमर बाबू के। गदया गदया मार देल हमर तू हमरा बचा के भाई मार की बचा के हम जाय तोरा के दौड़ बता आबै ले। अहाँ से लिख रहे के हमर बाबू के किया मारे छियै? जे तोरा बाबू के एहि दुआरे मारै छियौ कि जते तोरा बाबू के जमीन जथा छौ, घर घरारी छौ, जते घर बनेने छौ, सब हमरा नामे लिखतौ तकर बादे छोड़बौ। कथी छी अहाँ? कोन हमर बाबू के बेटा छी से अहाँ के नामे लिख देत? छोड़ दो हमर बाबू के। हम नहि छोड़ब। जल्दी कर यो यो। की भेल अहाँके? जल्दी करू ना, जते लेट करबै ओते हमर फीस बढ़त। अहाँ घबराइ कथी लए छी? अरे जते पाइ बढ़ते बढ़ै दियौ, अहाँके हम देब पाइ, बुझलहुँ? लेकिन बुढ़बा के औंठा लऽ कऽ रहबै, लऽ कऽ जल्दी रहबै। दिलबबियौ ना अंगूठा। अच्छा दियाबै छी, दियाबै छी। अरे नहि जिंदा में उ देतै तऽ ओकर हांगुर के काटि लैके कना औंठा लऽ अरे लेतै। नहीं नहीं सरकार, अरे मरला अंगूर के की करबै? जिंदा अंगूर के अंगूठा चाहिए हमरा। अरे जिंदे आंगुर के हेतै। तू औंठा रे दही, औंठा रे दही, आय, औंठा देबी कि नहि? देबी कि नहि? सर मारि देबौ तोरा आइ, मारि देबौ। छोड़ दे, छोड़ दे। नहीं, औंठा नहि दही। नहीं देबो, मर जा सही बारह उठा नहीं देबो। चलो। नहीं देबो। लिया दिलवा दे लिया। भाग ले भाग ले भाग ले भाग ले, हे हे हे, भाग ले। जो ससुरबा नहि तऽ आइ पानि देबौ तोरा हम, पानि देबौ। के मार गेलै? के मार गेलै? ई सार के मार गेलै? आइ साला के आइ चाह कपार छाड़े घबराइ। तू हमरा साथे एते किया कर? किया न करू? ये सुनने तो गई सब तोरे ला कर रहल छौ हम ना। किया हमर बाप के खून करे पे लागल छियै? किया बार बार कल हमर बाप के खून करे पे लागल छियै? हुनको दे, जब तक नहीं जमीन जथा हमरा नामे कर दे तब तक छोड़बै नहीं ओकरा। जमीन जथा? खाली जमीन जथा, जमीन जथा कथी छै? कथी छै? अरे क्या हो? हमर बाप के हाथ न लगा सकै छियै, हाथ न लगा सकै छियै, कहि दै छी, न तऽ अहाँ के हम मारि देब। हां, हमर बाप के हाथ लगली तऽ गे गे, हम तोहर से छियै। की हां नहीं चाहिए हमसिया, नहीं चाहिए। अपना कमाने खटने में घून लाग गेलै, दोसर के जमीन जथा हड़प पर लागल, दोसर के कमावे छी। केहन छी अहाँ? केहन छी? अरे धन के लोभ अहाँ के अंदर के इंसान के मार देने या, मार देने या। जे कि धन के कारण अहाँ न कोनो रिश्तेदार के चिन्है छी न केकरो, बस सबके जमीन जथा हड़प पर लागल छी। मामा के जमीन जथा हड़प लेले, बेचारा के भिखारी बना देलिए। आइ हमर बाप के पीछे लागल छी। कल तक अहाँ हमरा बेच देब, के देखले है? कल तक अहाँ हमरा बेच देब। लेकिन कहे नहीं है, चोरी के धन मोरी में, फाप के धन प्रायश्चित में जाए है। अरे कहियो न टिके है के ई सब धन, कहियो नहीं। कब तक दोसर के धन पर में कूदब? अरे अपना कमा खटा के जे करे के से करू ना। अगर गांव वाला सबके जमीन हर पावे कोई मिल के अहाँ के मार देत, की करब ओहन धन लगा जाय के मतलब अहाँ के जान चल जाए? और बात रह गेलै दोगला इंसान सब के। अरे ये सब तो पैसा के कारण कोनो डुप्लीकेट कागज बना सके। कहाँ गेलै? कहाँ गेलै? केकरो जमीन केकरो नाम कर सके? हम तो पैसा लगे, पैसा लगे काम कर। कपार फाइन देबै बीच में। भाग कहीं के कुत्ता। ओकरा कथी मारै छी? ओकरा नहीं मारिया। अरे सही में हम ओकरा किया मारे छे? सबसे बड़का गुनहगार तो हमरा घर में बैसल है। अगर अखन के अखन पुलिस के कह दियो ना तो अहाँ के हाथ में हाथ कड़ी लगा के सीधा 3 छोर के भीतर कर दे, सीधा 3 छोर के भीतर। धन के लोभ में आबि के रिश्तेदार सबके भूल गेल, रिश्ता नाता सब बिसर गेले, यहाँ सब बिसर गेले। आइ धन के कारण हमर बाप के जान के पीछे हाथ धो के पड़ल छी, जिनकर कोनो कसूर नहीं छै। कहाँ गेल अहाँ के अंदर के इंसान? आइ देखियो देखियो हमरा बाबू के भीतर कते डर घुसल छै। केना बहला फुसला के अहाँ एलियै कि चलत बाबूजी हमरा घरे, हम ई किएबै ओ किएबै, खातिरदारी करबै, लेकिन की केलियै? अहाँ जान के पीछे पड़ि गेलियै, हुनकर जमीन जायदा के पीछे पड़ि गेलियै। अरे एना में तो लोग अपनो पर विश्वास नहीं करते, अपनो रिश्ता नाता पर विश्वास नहीं करते, केकरो पर नहीं। किया कि के कखन धन के कारण केकर जान ल लेते के देखने है। किया एना करे छी? हमरा नहीं चाही कुछो, नहीं चाही कुछो, हमरा जे हम वह हम खुश रहे छी। बाबू हमरा से जमीने ले के चले तो प्रेम से ली तू, हमरा मार पीट के लगे की फायदा मिलत? एक लेके मार देलू, हमरा लोभ दऽ के दारू पिया के अंडा सब खिया के। बाबूजी, बाबूजी माफ कर दिया। आई धन बीच के लोभ में हम एते पगला नहीं गेल चलू, एते अनरा नहीं गेल चलू कि रिश्ता नाता अपनो तक के बिसर गेलो, अपनो तक के बिसर गेलो। तै के लय के यहाँ के साथे एते बड़का अन्याय केलो। लेकिन बाबूजी अब हम सुधर गेलो, सुधर गेलो। जते हम पाप केलो हम जाके हमरा प्रायश्चित हो जाए कि हम बहुत बड़का पाप केलो। आ यहाँ के साथे केलो, कल मामा के साथे केलिए, कितने बड़का गलती केलिए हम, कितने बड़का गलती केलिए। लेकिन बाबूजी आइ तारीख के बाद एहन गलती नहीं हेतै बाबू, एहन गलती नहीं हेतै। हमर कनिया सही में कहलको कि चोरी के धन बोरी में जाइ छै आ पाप के धन प्रायश्चित में जाइ छै। ताहि दुआरे आइ के बाद हम ककरो साथ बेमानी नहीं करब बाबूजी, ककरो साथ बेमानी नहीं करब। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु अखनो भी समाज में एहन एहन आदमी सब छथि कि जे एहि तरह के काज करै छथि। जी हाँ, लोभ, लोभ बहुत ही खराब चीज होइ छै। जे इंसान के अंदर लोभ ढुकि जाइ छै ओ दरिंदा एहने बनि जाइ छै, ओ सब किछु बिसरि जाइ छै कि रिश्ता नाता कहाँ यऽ, के हमर अपन यऽ, के पराया यऽ। एगो कहावत छै कि लोभस पापस्य कारणम, लोभ ही पाप के कारण होइ छै। ओनाहितो भी कहल जाइ छै कि चोरी के धन मोरी में और पाप के धन प्रायश्चित में जाइ छै। चोरी के धन, पाप के धन, बेईमानी के धन, ई सब धन नहि टिकै छै। ताहि दुआरे अहाँ जे कमाइ छी उएह पाइ टिकत, उएह धन अहाँके टिकत। केकरो साथ छलबाजी बेईमानी केलासँ, केकरो जमीन हड़पलासँ, केकरो खेत पथार हड़पलासँ, केकरो पैसा बेईमानी केलासँ मतलब अहाँ अमीर थोड़े भऽ जेबै। आँय, ओ सब दिवाल ज्यादा दिन नहि टिकै छै। ताहि दुआरे दर्शक बंधु अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ बस इएह निवेदन करै छी कि जे गलती एहि वीडियोमे चुनालाल जी केला हन, अपना रिश्तेदार सबके धोखा देलखिन, हुनका साथ छलबाजी केलखिन और हुनकर जमीन हड़पऽके कोशिश केलखिन, एहन गलती अपने सब नहि करब। दर्शक बंधु इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके जे यूट्यूब चैनल है ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा अपने सब सब्सक्राइब कऽ लेब और मैथिली मैथिली कॉमेडी ढोरबा हमर सबके फेसबुक पेज है, एकरा फॉलो करब। बस एहना एहना ज्ञानवर्धक वीडियो, मोटिवेशनल वीडियो देखऽ के अहाँके हर दिन मिलत। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।